लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबेटा करबै। 2-3 साल जते वर्षा हेतै ने तते अबरिये दे भए जो। तहिना बुढ़वा हमर लौल करै छै, तहिना ऊपरमे भगवान लौल करै छै। जतौ नहि थाल होइवला ततौ थाल भए गेल। तऽ गाड़ीवला सब आइ इलाकाके नेता सब जे छै ने, एको रत्ती सुरता नहि दै छै रोड पर। अखाड़ महीना बुढ़वा बियाह करऽ लगलै छौड़ीके। यही अथीमे देना छै आरा मिल पलंगनी बनबैके ऑर्डर भरि एकरे देना छै, बुझऽ पड़तै हमरा। देखी परसुखमा बियाह छियै, आब केना की करतै या नहि करतै। आइ काल्हि अखाड़ मसान्तमे कहीं बियाह केलक? बियाह छियै ई, ई तऽ हरान कए कऽ जान मारि देतै। केना कऽ बर बरियातीके खिएबै पिएबै? गौआँ घरुआके बुढ़वाके कहि कऽ थाकि गेलियै, बाबू एबरी छोड़ि दैयै, आब अगहने महीना कए देबै बियाह, पंचमी आबै छै ओहीमे कए देबै बियाह। कहलकै नहि रौ, बियाह करऽ पड़तै, बियाह करऽ पड़तै तऽ करऽ पड़तै। लगा देलकै सेट पे। जन नहि जाइ छियै तनै थाल रस्ता पेड़ा, कतऽसँ कोन चीज लए जेबै नहि लए जेबै। ए ऑर्डर दए देलकै, घरमे बैठल छै। अखनी कोनो काम कहै छियै तऽ बुढ़बा काने बात नहि दै छै। यही आरा मिलमे छै कि दोसरमे छै? एगो छै एहिठिना फर्नीचरमे कोइ ए रह, देखै छियै देख केना। हाँ, कथी भेल? ए मशीन में लेडीजो सब काम करै छ? इंची टेप कतऽ चलि गेलै? हाँ। हाँ। लेडीजो काम करै छै ई? आ तका मिस्त्री हम ई छै, कथी भेलै? मिस्त्री भेली? हाँ। अरे मिस्त्री तऽ बहुत हम देखने रहियै, मिस्त्रीए ने हमरा बुझि पड़िया। आइ देखलियै लेडीज में खाइ मिस्त्री भेलै फर्नीचर के। हाँ, किया नहि भए सकै छै से? बाप रे, देखै छौ तू ऑर्डर नहि चलि जाइ छी लकड़ी सबके? कामे इएह छै हमरो के 3 फीट। कथी का अथी छियो ई पौआ पासी? ई? हाँ? ई टेबुल के छै, टेबुल बनि रहल छै। अथी हमर बुढ़वा से इतना कहने रहो अथी दा फर्नीचर दा। 10 इंच। हाँ। हमर बुढ़वा के? चिन्है छी? के छै तोर बुढ़वा? नहि चिन्हले? नहि, नाम कहबो आ तऽ। उ दसन छियै ने। ए, कथी भेल? एहिना फर्नीचर के ऑर्डर देने रह। पलंग का? बियाह के एक सेट, एक सेट। उफ, लगन पात एखनी एते जोर छ न जे मत पूछ। नहि तऽ ऑर्डर देना छै एहिठ ना। हाँ, ऑर्डर अतै देना छै या। तऽ कहाँ देखा ने हमरा कोन सामान बना देली हमरा सब तऽ की है? देखा, अखनी बनल तऽ नहि छै, चीर के मात्रा रखना छै, बुझला ना? ई पाट छोड़ा छोड़ा रखना छै, बनेना नहि आब छी। ऐसे के ठोकल छै बाकी। आब काल्हि नहि पढ़ाइ गोसाइ गीत छियै, काल्हि कुमरन, परसू छियै बियाह, तऽ आब कते दिन कहिया करबी तऽ? तऽ कते गई लगन पाती में हम सब झेलिए। से नहि झेलै वाला बात नहि। देखी, हमरा तोरा कोनो झंझट नहि छै। हाँ। तोरा नहि सकबै वाला भेली, नहि टाइम पर बनबै वाला हेती तऽ कथी को हम नहि बाबा, ई बनेबै। बात नहि छै कि बात मिस्त्री ओहिठिना दू तीन टा रखना छियै, लेबर सब मतलब रखने छै, इतना काम करे हेल्पर सब, बुझलियै? तऽ अखनी नहि काम भेलै, अखनी हमही तत्काल एहिठिना छियै। आब एतै ने तऽ ओहो सबके काम लगाबै, तब हम इंची टेप पर लगा के राखै छियै। नहि तऽ तोरा कहि देना चाही ने स्पष्ट मे जे हमर जर जनिया तऽ ए महिला बाबा, भए गेलै परसू तऽ बियाह काम छी कए। ना, परसू छी ना, तऽ काल्हि- परसू छियै। हाँ, तऽ काल्हि अहाँके सामान हम पहुँचा देब, टेंशन नहि लिअ। काल्हि भए जेतऽ? हाँ, काल्हि भए जेतै। तुरन्ते यूं के यूं खरीद देबही? रेडी छै सब सामान, एकरा आब मतलब एकटा पौआ रहतै माटि मे, एकटा रहतै माटि से एक हाथ ऊपर मे। एकोटा नहि बिगड़त हमरो। कखन कते साल से हर बार 10 काम 11 होइ छै साल से शैतान के तोरा फर्नीचर खोलै नीचे छियै। तोरा देखी, ई सी बात नहि कहलियौ। हमर हाँ। कहै के मतलब छै पैसा न लेबही, मंगनी नहि ने ला देबो सामान। पैसा तऽ हम पैसा जे तू लेबही तऽ सामान कनि बढ़िया बनबऽ पड़तै ने। हड़बड़ी बियाह कनपटी सिनूर कए देबही तब केना हेतै? तऽ आब कह तऽ शीशो के तोरा अथी देना छियौ, लकड़ी देना छियौ, तऽ आब कथी के देबो तोरा? नीक से बना देबो ई ना। शीशो छियौ? तऽ कथी छियै? ई तऽ हमरा बुझ वजनगरे छौ। एस तोरी के शीशो जकाँ ने। प्योर शीशो छियै। लाल होइ छै ने शीशो ई। आ साल के छियै सो बुझ। देखा तऽ अखनी तोरे के तैयारी करै छलियै, देखै छ? अरे तोर मिल तोरा आरके लेकिन नियत से काम नहि करै छी बुझली ना। हम परसू काल्हि खुमा कते पहुँचा देबै। पैसा कहना छौ बुढ़वा? 5000 टका एडवांस मात्र देना छ आ 35000 रुपया बाकी छ आ टेबुल के पैसा तो देने ने छ। 40,000 में बात केना छौ? हाँ। 30,000 में तऽ हमरा तेल लगबै छलै हाँ। फर्नीचर वाला। 30,000 40,000 में अथी लए जेबै। 30,000 में नहीं छै, 35 बॉक्स पलंग चेना नी पलंग के बाप अहाँ के ऑर्डर देने यऽ, बुझलियै? कोन अनमारी वाला अथी पलंग? हाँ, बॉक्स पलंग जेना भीतरो में रहै छै घिचै वाला। स्त्री ओकरे कहै छै बॉक्स पलंग, बुझलियै? बॉक्स पलंग छी वो। हाँ, अहाँके काल रेडी भए जेतै सामान। छौ कतऽ से छौ अथी एकर मालिक कहाँ छौ? कहै छै तऽ नहि सुनै छै। हमही चारिटा हमर भाय छै। मतलब भाय कहाँ छौ? भाईजी छै हमर। भेले भैया छियौ। हाँ। तऽ छौ कहाँ भैया? भैया भीतर में हेतै, भीतर में देखा जा। सुतल रहै छौ? कथी छौ, कुंभकर्ण छियौ? एक तरीका कनि तमीज से बात कर। है, तऽ भैया एते देर से बजै छियै तऽ उठि कऽ नहि आना चाही ओकरा। कथी छियै के कथी के फजगत छियै के? एना देखा ना अगर सामान नहीं रखे ओए हेल्पर सब कने बोलल अखन सामान खातिर की चीज के देखबै आइ कऽ। हो भैया। हाँ। एकटा गप कहत था, ऑर्डर सामान के लए लै छ, निचेन से सुतल रहै छ। ए तऽ धरा काम दै होइ छै छ। ने, काम कए रहल एहि छै सबके ने। धरा दै छै, एहि सबके बस के बात छै पलंग तलंग बनेना। देखी तोरो के तऽ बाते नहि एक बुझै तरीका आए वाला तोरा पलंग बनेने नहि बनेने कमाए खेनाइ कोनो 30 लाज बरस छै? 35 बरस लाज वाला बात नहि छौ। तऽ फेर? 30 35 बरस उमर 40 के लगभग हमरो हेतै। हाँ, हेतौ। फिर कतौ ने देखलियै जर जनजाति के फर्नीचर में एकदम नहिये देखना अभी। मिस्त्री बनल। बुढ़वा के पुछली आइ तक देखै छौ धए के एकदम ढेलहा बदार केना चलि जाइ छौ लकड़ी के एहि पार यदि से ओहि पार। मिस्त्री नहि छै तऽ केना तू बुझै छी जे तैयार नहि करने छै? एक रति बेसिए लागि जेतै मशीन तब केना करबै? भइए नहि सकैया, आइ के भी एक्सपीरियंस छी उ। नहि आइ तऽ के ऑर्डर experience। जे लेना छै तऽ कहाँ अखनी तक कुछो केना? हमरा आरके की होइ छै, सबके अपन अपन विभाग छै ने, तऽ एहि विभागमे हमरा आरके धियो पुतो जे जन्मै छै तऽ देखैत रहै छै केना केना करै छै ने, तऽ ओ अपन लुरि आधा सीख लै छै देखिए कऽ। सीखिए सीखिए मे हमर पार भए जेता। तोहर सीखैमे नहि जेतै, तोहर सामान दब हेतौ तब ने तू कहबी। खाक्सी मारि कऽ ओहि पर अथी कथी ने कहै छै एकटा ए। मारै छौ रंग वाला। तोहरा नहि बजऽ पड़तौ की? तोरा बजऽ नहि पड़तौ। नहि, एकटा कथी ने कहै छै ने चपड़ा पुलिस। चपड़ा पुलिस तू मारि नहि भेल छौ बात बुढ़वा लग, इनाम नहि लगतौ डायरेक्ट। नहि, ओहि ओहिसँ नहि हेतौ। ओना नहि हेतौ, डायरेक्ट इनाम नहि लगतौ चपड़ा पुलिस खाक्सी मे। मारि कऽ चपड़ा पुलिस के आगा तै पर से मारबी कलौ। चपड़ा पुलिस नहि हेतौ। नहि भैया देखिए, महगा रंग छै, सुन ने। हमरो एकटा बहिन छै, हाँ। ओकरा शाम से बियाह, हम तऽ कहलियै अपना मन से करबै बियाह। सीजन आबै छै बरसात सीजन के बाद में बुढ़वा हमर जान मारि देलकै। एकेटा बहिन छै, बढ़िया ढंग से बियाह शादी करबै, 10टा सरसो आसिन एतै। जकरो चारिटा रहै छै ने। आकल बाकल चीज हमरा देबे नहि सुनी करिया। जो लकड़ी एक नंबर दए रहल छौ, जकरो चारिटा रहै छै ने तकरो दिए पड़ै छै। अब बुझली तऽ ने? दुनिया के थाल छौ तोरा पेड़ा के मुँहे पर। तऽ करबही की? हमरो के पड़ै दू छै ट्रैक्टर माटि ओहिठिना नहि दिया सकै छी। हमरो के पड़ि जाइ छै राजगढ़ मे, ताहि दुआरे। कनि पॉलिश तोलिश बढ़िया से मारि दियौ। पॉलिश तोरा नहि कहऽ पड़तौ। आ काल्हि पैसा आबि कऽ एडवांस ओहिठिना राखि की देब। करबी भैया? पैसा देखी जहिना 40,000 देना छौ गो। हे, 40,000 40,000 बड़ भूखे छी, 40,000 नींद नहि हुआ देली। लोग 60-60 हजार में पलंग करके देखले छी बेच पलंग? बना कऽ। देखले यौ बाप, हमरा तऽ 30,000 में कहै छौ साँझ आ भोर चाय तोहर पीए हम। बुढ़वा कहियो सुतल छौ पलंग पर? ओहने 30 अपना हजार में सुतल छी। बनाबियौ के देतै की? हमरा ससुराल में नहि देने छलै पलंग। देना है तऽ वएह आम कटहर बड़हर के। ए ओरिजिनल अपना शीशो गाछ कटा के चिड़े छलै हमर ससुर। तोरा ओरिजिनल शीशो के पौआ पासी आ बिछौन जे छै से कदमा पटा के छौ। नहीं, कदम तदम में घूम लागि जेतै, खसि पड़तै आर राख दिया। आम के देबो, आम के। आम वाला दिए, मोटका वाला। आम वाला देबो हे बिछौन। कनि पॉलिश मारि दिए, बढ़िया से कए दिए फिनिशिंग। तोरा काम। टेंशन नहि लिअ पड़तौ। बुझली? बुझली ने तऽ तू पैसा जे लेकिन कनि बेसी लागि गेल छै। कुछो बेसी नहि लगल छौ लगन हिसाब से, कुछो बेसी नहि लगल हमरा छौ। काल्हि खुमा सामान चाही, परसू छियै बियाह, हमरा कुमरोने देना परसू सामान। साँझमे पहुँच नहि, ओ लटपट देखी बरसात में हमने आवा सकबो, गाड़ी हमर ओतै चलते जे। ए, तेरी के परसू साँझ में भेटतो सामान। एगो बाप, हम तै दुआरे कारीगर नहि सब नहि एलियै। छै, बुढ़वा कारीगर सब कहलकै नहि छै। तू जा कऽ फर्नीचर में भेंट कए लिहे। भाईजी, एकरा नंबर दे दे, अपन फोन करते। नंबर दे दे तू, हमरा टाइम नहि भेटतै। हमरा काल्हि खुमा सामान साँझ तक में हमरा चलि अपन जाना नंबर चाही। दे दे एकरा। ले ले नंबर ले। रह देखै छी ने, हर हर देह से घाम छूटी, जते गुमकी केने छै ने ओते बेर से बुढ़वा के तऽ देने रहियो बिना नंबर। नहि, बुढ़वा के सो रहै छै। ले ले, तू ले ले। 98 15 98 15 74 74 40 82 40 आ 82, 80 दू 82 ने। हाँ। 82 ले कही तऽ। 98 15 हाँ। 74 हाँ। 40 हाँ। आ 82। हाँ, ई भेलो हमर ई तोहर अपन भेलो। आरा मिल से लए कऽ फर्नीचर धरि के नंबर भेलो ई। भेल ई मेने नंबर हम भेलो। मेन नंबर भेलो। तऽ हम कखनो फोन 24 घंटा काल्हि उपलब्ध। खुमा हम फोन कए देबो 12-1 बजे में साँझ में एहिठिना हमरा। देखी बॉक्स पलंग, हाँ। ई अलमारी बड़का। शीशा लगा कहीं ना के सोफा पलंग सेट सेट जते होइ छै ना। उ नहि छौ तोरा मे, उ चीज बनै छै हमरा लग। तोरा मे जते चीज तू कहना छौ तते चीज तू देबही ना। ई साधारणी वाला छौ, साधारणी वाला। दुईटा कुर्सी कहना छौ, दुईटा कुर्सी, असलानी चौकी कहना असलानी छौ, चौकी। ओ मच्छर जाली बान्है छै से कहना हाँ छौ। खुट्टी चारिटा। हाँ। हाँ आ और एकटा कथी ने कहै छै, अलगा कहै छै, अलना। वएह वएह ओहि लता हाँ, कपड़ा सेहो छै। अरे फेंक दै छै। हाँ तऽ इएह सेट छौ, सोफा सेट नहि छौ। हाँ, ओहिमे एकटा घैचे वाला कथी ने कहै छै बॉक्स। उ नहि छियै। हाँ, कहलकौ छियै ए नहि। वएह बात केने छै, उ कहतै उ दोसर गोला के सेट छियै। उ सादा वाला के लेने छी 40,000। कहलकै की जे एगो 30,000 टका में 3 छाक चाय पिए छलै हमरा ला मिस्त्री तोरा सब। ई सामान नहि भेटतो जे जेठना हमरा। बाप रे, तू तऽ सोना के पौआ पासी लगा के ओहिमे देबही। ए, तू तऽ 2 लाख टका हमरा दए देने छी। बाप रे 2 बाप लाख। रे, अपन दही के कोई दुनिया में कल के खटा छै, हमरा बढ़िया चल सामान देखा चाही। देबो सामान तोर बनल छै, चल देखा दै छियौ। तब बेचे वाला निकाल या सामान बनल छै, तोरा देखा दै छियौ। छोड़ दे लगन के सामान, चला चला दे, पैसा रिटर्न कर दे जो दोसर और से सोहो भाई तो ओए बड़ा चटियाल छै। हेड मिस्त्री छियै, हमर बहिन छियै। तोर बहिन छियौ? हेड मिस्त्री। हेड एकरा बियाह में मिस्त्री। उल्टे टका लेबै। उल्टे। लोग इंजीनियर डॉक्टर पढ़बै छै ने, हाँ। कथी खातिर? नौकरी करे खातिर। हाँ। आँय? हाँ। नौकरी करतै तऽ पैसा हेतै। आ तहिना ई ओ इंजीनियर डॉक्टर से कम नहि कमबै छै। भैया के हम बताओ? जाइ छौ कनि खाना खाना खा तो एकरा देखा दे घर में जे पलंग छौ, हाँ? वएह पलंग छै। भैया? पकला, हाँ। तोरा अथी आब नहि कहै छियौ एकटा तबो। कथी? तोरा अथी डिपार्टमेंट में यानी कि अपना खानदान लह गछ में सब मोटाले मोटाले छौ ग। आर तोरी के नहि दहन, हमर बाबू के देखली है? नहि। धो धोरी तोरा प्राण सुखि जेतौ। यो छोड़ी तहिना भिसार भेल चलि जाइ छौ। आ बैठनवा दाना खाइ छै, खाना ए, ने बहुत माछ सस्ता है। मांस। आइ काल्हि जे ए, बैठल रहै छै तकरा खर्च अपना बाप के कमाइ के तोरे के बला खर्च से नहि भिसार कहै भेल छै, छै। कुछ भेल लगे छै वाला तऽ। बात करी। लगे वाला बात तू कहि देली लाटे में, ताहि दुआरे छोड़ी के लागि गेलै। फटर फटर नहि कर जो। काम केना छै, एकरा टेंशन भेल छै। लगे वाला बात नहि कहलियौ, कनि है अपनो स्वास्थ्य के कनि राखऽ पड़ै देखबी छै। सामान तोहर हाँ? बनल छौ से? नहि, सामान देखबै की हम? आब देख ले। देख ले आब। देख ले, देख ले। आ जाब तऽ। आ ऊँचा ओतऽ देखा तऽ पलंगड़ी ऊँचा आ कुर्सी एतऽ छ, अलना ओतऽ छै, आ ओहिसँ रंग माते करल छै कनि। बुझलियै तोरा ने? काम में देरी नहि लग। हाँ। मात्रा असलानी चौकी ठोके जे सब कुछ बनि गेल छै। लेकिन हे टेंशन नहि ले। काम एकटा उबाइन केने छै। कथी? कहली ने पौआ पासी देबो शीशो साल के। ए, देखी तऽ शीशो आब छियै। साली देखिए हे ओना छटकै हे छै। हल्का फल्का कनि हल्का चलि आबै चलि आबै रंग छै। लगतै ओहि ठिना से कैंसर हेतै नहि पौआ। हेतै, उ ओहिठिना एकदम पूरा इनामेल रंग पेंट कए देबो तोरा, एकदम कोइ ने तोहर कुटुमो ने बुझा हाँ। सकतौ जे कोन काठ छियै नहि छियै। इन अपना मन में तऽ देखना रहबै तऽ हम बुझि जेबै ने एहिठिना गर्मी गड़बड़ की छै। बुढ़वा तऽ पैसा देल। पैसा तऽ मुल्कक जी घैच के देली तू। मतलब हकर भी ए लड़का वाला लेलको 5 लाख टका, तकरा तोरा जीए ने घिचलक। आ ई लोग सामान दै छौ तऽ जी से नहि, घिचलक। सामान दै छी लेकिन जतने तोर उचित हेतौ ततने ने लेना चाही। ए, उचित 40 दाम 40 लेना हजार छै, टका लेलही आ सामान एने बढ़िया अते बना के 20 देबही। आदमी के काम करिए तैयो एकटा ने एकटा खोट रहबे करै बुढ़वा छै। दै ने हकन कानै छल। 50,000 टका कहलियै तऽ नहि गो नहि दिअ सकबै, तोरा छोड़ि कऽ कतऽ जाइ छियौ ई एना ओना। तऽ कहलियै, ले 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 ठीक जे हेतौ से जान दे बुढ़वा, हम नहि ओते कह सकबो। काल्हि खुमा सामान पठा दिअ, हम अच्छा, चल पठा देबो जो। आ ट्रैक्टर ओने से रिजर्व करके लेके आबियो यो। नहि तो लइए के आबऽ पड़तौ। ना ओती पैसा में नहीं हेतै ट्रैक्टर रिजर्व। बात अच्छा करै जो छै। जो बात खेली। नहीं ले हम दस जाके मिनट खा जाके लेब। खाना खा लियै। हाँ हेतै। नमस्कार, हम राम खेलन। नमस्कार, हम फुलचोभी। नमस्कार, हम दस। ई वीडियो जे हम सब बनेलहुँ हँ एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलहुँ हँ वीडियो। यदि ई वीडियो अपने सबके नीक लगे तऽ लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंटमे जानकारी कए देबै।